जान बचे तऽ लाखो भाई सब दिन ई साला हमरा आगुआ पाछा कऽ कऽ के डिस्टर्ब रहैया खाली पागल साला माथा चढ़ि जाइ हमरा कतू कहै छै हम बर्दाश्त करै छी हमरा गर्लफ्रेंड के जे कतू कहै छै हमरा सुख पीत रहैया दहेज चाही जा दोस्त चलि एलियै चुपे चाप निकले कऽ पड़त देलियै जब भी तू ये पिताइयो जेतै कतऽ जाइ छी दोस्त सुनू ने नी कहाँ छियै आय सुनू ना पकड़ न लू पकड़ न लू आरो निमन से पिताई केना छी न पिताई छी केना छी हम तऽ ठीके छी दू अहाँ तऽ कल कल के जे ममाई घर जाइ छी न गेलियै हम केना जायब हमरा छोड़ि दे तऽ हम कमरो से कमरो चलि जायब आंटी गेल हँ आंटी गेली अहाँ न गेलियै नहि गेलियै हम है तऽ दोस्त हम कहै छी कथी करबै अहाँ घरे रहि के न जाइ आयल अहाँके ममाई यहाँ दोस्त हम ई बात हम सोचलियै कि यहाँ जब भेंट करत तऽ अकेले केना जेबै ताहि दुआरे हम नहि गेलियै से हमहूँ जाय भेंट हम कर तऽ जनते रहलियै जे ओहि लए अहाँ न गेलियै ममाई यहाँ चलू ने लेट भऽ गेलै ओना खिसिया जाय चलू चलू हाल सिना रास्ता चलू अगाड़ी अगाड़ी हम था कहै छी आँय हम जाइ छी अपना गर्लफ्रेंड से भेंट हँ हम ओहि अनरा हमरो डुमाइत कहियो साला अपनो डुम जेत ना आब चलू हँ हम जाइ छी अपना गर्लफ्रेंड से भेंटे अहाँ कहाँ जाइ छी हमरा जोरे हे दोस्त अहाँ जाइ छी भेंट करऽ ओकर बोली वचन बड़ बढ़िआँ लगैत रहियै हे दोस्त बोली तऽ हमरा सुनाइए देली लेकिन एगो बात हम कहै छी गिर जाय बोनी एगो बात हम अहाँके कहै छी हाँ। हमरा एक दिना छुआइयो दियौ आय अरे सारा ना कतऽ गेली इएह छी इएह छी कथी छुए के मन करिए हाँ दे एना के बाँहि मात्रे एना की एना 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 मात्रे करबै तऽ न कोनो बात हम अहाँके छुआ देब दोस्त छी आ एकटा बात कहू तऽ हमरा छुनाइ जरूरी है हम कहै छी अहाँके ले जाइ छियै बात विचार अहाँ कैए लै छी हमरा गर्लफ्रेंड जोड़े हँसी मजाक कनिका कैए लै छी एना चलू ने सीधा पानिमे गिर जाए तऽ छुनाइ जरूरी है हे दोस्त हे कसम से कहै छी मरि जाय कहै छी ओकर बोली एते बढ़िआँ है तऽ ओकर हाथ कते बढ़िआँ होतै सच्चेमे कहै छी दोस्त हम झूठ नहि बजै हँ तऽ छी चलू ने बढ़ू चलू चल। कहाँ छियै बढ़ू ने बढ़ू ने कोए छियै बढ़ू ने आय देखिबा देख हम कहैत रहलियै गिरतै आय नहीं अब चप्पल छूटि गेलै है देखियो वाह लाते में हवा सट लात लाव सट लात लाव एक एक एगो आरो छूटि गेलै का है का है देखी तो ये हमरो गीत ले तो या ने वही ने हां उहे उहे या दोस्त हां बाजू न उल्टा है उ आय, उल्टा है ओए गोर में पेनू हां दाओ जब अहाँ देखलिए कि हम खसि रहल छी तऽ कम से कम पकड़ऽ के चाही ने ना पकड़ती तो अभी तो भले पर तो गिरती है भले पर भाला है तो नहीं अच्छा चलू तऽ सुन ए, तेल के सीधा चलू न। सीधा दोस्त कहलिए हाँ छुअ वाला बात कहलिए ताहि दुआरे हमरा खसा देलिए देखिए तऽ आँय एहन बात न बाजू दोस्त से बात जे हम अहाँके सोचती तऽ अहाँके लैए जैती हम अपना जर एगो अहीं छी तऽ दोस्त दुख सुख के बात हमरा सुनाबे वाला अच्छा चलू हम हम आइ हम हैंडसम लगी छी कि नहि हँ बहुते आयो तऽ क्रीम त्रीम के केना लगा लै छी अहाँ देख अहिना मे देख के लगबै छी नहि मम्मी जाइ से पहिने हम कहलिए तैयार कर दे हम भोरे से छी तैयार भेल 4 बजे भोर से तऽ तेना मायके न अबियै कहै कि माय आब ध्यान दे कनिका हमरा पर हम धीरे धीरे नमहर भेल जाइ छी चाहे बाबुएके न अबियै ई बात कहै तब ने कोनो व्यवस्था करथिन ई मम्मी कहैत रही तू खाली घरे में रह तू कथी करबे बाहर घूम फिर के तोरा तऽ नहीं कुछो देखाई फिर से न कहै छी हम आँय? हम कहै छी जे आब कहियो अपना मम्मीके जे आब हम धिया पुता न रहि गेली जवान हो गेली हमरा बियाह करा दे हमरा से के बियाह करती दोस्त देखी छी भगवाने हमरा साथ अन्याय केने है तऽ कथी कहू हम अहाँके अच्छा मन है अहाँके बियाह करी हाँ पूरा मन हब पूरा दोस्त अहाँ सब लेखा आइ कान रही तऽ हमहूँ कते छौड़ी के रही अभी पटेने दोस्त तोरे के हम कहै छियै आँय? आँखि तऽ अहाँके छिते हब खाली एहिमे रोशनी न हब कुछो नहीं देखा है हाँ तऽ ओहनो अहाँके न देखाइए सुनू हमर बात हैं? आ छौड़ी की जाने गेली कि एकरा देखाइ छै कि न देखाइ छै आँय हाँ। हम जेना जेना कहै छी ने हाँ तेना तेना अहाँ करू कथी अहाँके सब चीज मिलत कथी मिलतै कथी अहाँके चाही छौड़ी हाँ तऽ उएह मिलत अहाँके काहे तऽ सुनू देखियौ कहाँ अथी एकटा बात कहू तऽ आँय? थाहि थाहि के चले अबिए ना हाँ चलि लै छियै गिरबी तऽ ना ने नहि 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 खसबै आ जहाँ कहब जते डेंग मानि लू कहि देबै ओते डेंग पर रुकि जेबै हाँ गनि के चलि जाइ छियै चलि जेबै हाँ तऽ एहिया से 10 12 हाँ। बुझली हाँ 12 डेंग। हाँ। 12 डेंग यहाँ से चलू। हाँ। बड़ी सुंदर छौड़ी है बैठल। काहे दोस्त? ए, दोस्त हमरा भूते तऽ नहि पटत, अहीं पटालू ना। देख हम केना पटालू, हमर जनबे कर छी, हमर गर्लफ्रेंड है, पूरे गांव में हल्ला हो गेल है। हम न ओहन काम कर सकै छी, बुझली। अहाँ जाउ ट्राई मारू, 12 कदम ओहिए से ठके चलू। आ पंजरा में ओकरा बैठब आ बैठ के जे मन के बात है अहाँके से कहि देबै। पटि जेतै? हमरा बुझाइए पटि जायत। हाँ। हाँ। तऽ चलू तऽ। तऽ सुनू ने। हाँ। एन्नी न, केने? अइये से। अइये अइये से ठक के 12 कदम चलू अहाँ। हाँ। बुझली? हाँ। आ जाके ओहि पंजरा में बैठ रह। इधर तऽ चलि जेबी ने? हाँ, सीधे जाके 12 कदम ओहि पंजरा में बैठ रह, मन के बात कहि देबै। आ दोस्त सुंदर है ने, खूब सुंदर एकदम। एते सुंदर अहूँ न छी तेते सुंदर ही। सच में कहै छी दोस्त, पन्नी छी। या छी अहाँके पिछाड़ी में थमू न, एना छुछा न करू न। हाँ। एहि देखे जाउ। हाँ। बुझली? आ जाउ अपन काम करू अहाँ, कतहु है तऽ टेंशन न लेब, हम छिते छी। ओके दोस्त, डन। ल जाउ तऽ। आ दोस्त कहलियै हाँ। अहाँ गर्लफ्रेंड से सुंदर है ने? हाँ, हाँ, बहुते की? सुंदर। सुनू, आब रहि गेल अहाँके 11 डेंग मात्र। ए, ए, एक डेग भऽ गेली ने? हाँ, बेस्ट ऑफ लक। हाँ। जो न रे सारा अन्हरा, जो पटा ले तोरो नसीब तर जतो। 8 9 10। जो जो अन्हरा, जो जो जो। 11 12। अब कन के बचलो? बैठ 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 हो यहाँ। बैठ न रे सा। हाँ, कही अब मन के बात, कही तोरो कल्याण। I love you, कसम से कहै छी, अहाँ से बहुते प्यार करै छी, अहाँके जान से भी ज्यादा चाहै छी हम। जीवन में कहियो नहीं दुख देब, एकदम सुखे सुखे राखब। कसम से कहै छी, I love you बाबू, सीरियस। रिप्लाई दू न कुछो। बाजू ना, हम तो पसंद छी ने। आय अहाँके चेहरा तो हम देख रहल छी, अहाँ तो स्वर्ग के परी लगै छी। सच में कहै छी, कसम से जीवन में आइ तक एहन लड़की हम कहियो नहीं छली देखने, तते सुंदर अहाँ छी। हाँ कहू ना कुछ। तो पसंद कऽ लेने छी, मात्रे अहाँ तरफ से देरी हाँ कह के। अहाँ हाँ कहि देबी तो दुनू कोई के बियाह पक्का है। हाँ कहू ना खाली हाँ प्लीज। हमरा पता है कि अहाँ के कोनो बॉयफ्रेंड नहीं है, अहाँ देखे के लगी छी कि बहुते संस्कारी लड़की छी। हाँ खाली हाँ कहू ने एक बेजी, अखुनते शादी भऽ जेतै अभी की अभी मंदिर में जाके। खाली हाँ कहू। बोलू ना, कहाँ कुछो बोलै छी? अहाँके बोली सुने लागी हमर कान तरस गेल हव। बोलू ना। यौ अहाँके बोली तऽ हमर दिल में समा गेल, सचे बुझलियै? के? लेकिन हमरा पूछऽ पड़तै एगो से। केकरा से? पूछै छियै, कहै छी। यौ ये ना सुनू ना। के जीजा हव? पूछलू पूछलू, नहीं कोनो बात। हमरा देखते मात्र कते लड़का बड़ी सुंदर है, बियाह कराइए देती पक्का। अभी है? अच्छा बुलाओ जल्दी से ना। अहाँके जेठका जीजा हव ने? बैठल छी तऽ अहाँके गर्मी लगैया, आय ओहि लए हम काम करै छी, अहाँ एहि लए बैठल छी तऽ गर्मी लगैया। एहिके ई नहीं है ये। हाँ। यौ कथी कही है? हाँ। जे अहाँ से हम लव करै छी, अहाँ से शादी करे ला चाहै छी, अहाँ बड़ सुंदर लड़की छी, से बात सब। हाँ, एकदम सुंदर स्वर्ग के परी, कहियो कहियो बियाह करा देला कहियो ना खाली। ए बड़ सुंदर है, स्वर्ग के परी है। हाँ एकदम। अहाँ कहबी तऽ खुनते जाके मंदिर में हम बियाह कर लेबै। सच में कहै छी, झूठ नहीं बजै छी हम। एकरा जरे जे बियाह करबै ने बौआ, हाँ। तऽ हमरा एकरा तलाक दिअ पड़तै। तलाक कैला? कैले कि हम एकर घर वाला छियै। घर वाला छियै? साले। ए आब शुरू भेलै सार के, एकरा एहने जात एहने जात। ई सार आन्हर होके जेकरा मन में लड़ू फूटी छै से पेड़ा बना दू सार। अरे घर वाली के साले लाइन मारे जा रे साले, लाइन मारे जा, लाइन मारे जा। माय बाप गोर लगै छी। रे साले एनहर छियै हम। तू बियाहल मूवी के साले कथी सोच के एलियै? प्रपोज कर कथी सोच के एलियै लाइन मारे ले? हैं? हमरा नहीं देखा है अब। हमर दोस्त कहलक कि बड़ी सुंदर छौरी स्वर्ग के परी है, ताहि दुआरे हम चलि एकरा प्रपोज कर। कसम झूठ नहीं बजै छी, सचे में कहै छी। सार नहीं देखा, नाटक करै छियै, नाटक करै छी साले। नाटक नहीं करै छी। नाटक नहीं करै छी हम बचपने से ई आनर क्या छी। है ई क्या है नहीं देखा है नहीं ई कथी है कथी देखी बिछा हाथ के उंगली देखबै छु क्या टा है ई चारि गो सर केना कहीं नहीं देखा है हैं? कुछ सरकार कुछ छुए जाइ छै रे सा छुए के परिणाम जानली कथी होइ छै सर तू अनहर रे छी साले बोल सर तू जान बुझ गेली हमरा घरवाली के प्रपोज करे ले नहीं हैं नहीं ये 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 रुकू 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 सच्चे में कहै छी रुकू हाँ, हम कोन रंग के साड़ी पहनने छियै पता नहीं हमरा कुछो नहीं देख झूठ बजे ई, झूठ बजे झूठ बजे ई, झूठ बजे हम झूठ नहीं बाजै छी हम ये गिरे गिरे झूठ नहीं बजे छी ये गिरे तू ये सही में अनहर छी हाँ, तू सही में अनहर छी तू सही में अनहर छी सर नहीं देखा हो तो सिटी लाइन धले सिटी लाइन हाँ जाइ छी। चल भाग जाइ छी ये देखाइए ये ये गाछी में जाकर टकरा जेतै ये देख उएह टकरा गेलै देखलियै ये आन्हर छलियै आ कथी सब कहै छलियै ये हमरा तऽ हँसियो लगी बुझलियै ओकर बातो सुनिए कथी सब? फेर कथी कहै से अहाँ बड़ सुन्दर छी हम अहाँ जरा बियाह करब अहाँके जीवनमे कहियो दुख नहि देब से बात सब कहै कहै छल सुन्दर छी हँ आरो कथी सब कहलक कहै छलै कि अहाँ स्वर्ग के परी छी सुनै लए तऽ हमरा बड्ड नीक लागल बुझलियै ने एते देर से तऽ हम बुझै छलियै साले एक्टिंग करै छलै भगनाइयो पर हमरा विश्वास नहि छल लेकिन आब हमहूँ पक्का भऽ गेली कि सार आन्हरे छलै से केना बुझि गेलियै आन्हरे? अहाँके कहतै स्वर्ग के परी सुन्दर के छी कहि कऽ तऽ ओ सार आँखो भऽ कऽ आन्हरे है बुझली कि नहि अरे वाह आब ये गो हमरा करै छै बैठू ओहि लए तारीफ कऽ देलकै जकरा बर्दाश्त नहि भेल बेचारा आन्हरो रहै लेकिन की कहै छै नीमन हमर तरफदारी केलकै आइ तऽ कोइ ने कहै छलै हमरा सुन्दर मरकी वाला माय बाप दीदी बहिनी दाइ मतारी केओ नहि छै ओ दोस्त दोस्त ओ दोस्त कोने छी दोस्त ओ दोस्त दोस्त गोर लागै छी कोने छी दोस्त दोस्त माय बाप ओ दोस्त कोने छी दोस्त ओ दोस्त कोने कोने छी दोस्त ओ दोस्त कोने दोस्त ओ दोस्त दोस्त दू दोस्त केला हमरा एहन मारि खेल आय हम बुझी छी भगवान हमरा जरे अन्याय केने है लेकिन अहूँ एना मजाक करब हम कहियो नहि चली सोचने चश्मा कहाँ है चश्मा कहाँ है याद छै हम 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 कहै छी जब अहाँ बुझि गेलियै एने आउ ऊपर आउ ऊपर आउ ठेस लागत फेनु गोड़ ऊपर करू आरो हाँ आब धरू हाँ सुनू हम जब कहै छी जे अहाँ छी आन्हर छी कि न छी तऽ ई अहाँके कोन कोन ख्याल रहैए मनमे जगित जे परसू हम अपना गर्लफ्रेंड से बात करा देली तऽ आब अहाँ केला रहली कहैत कि हमरा छुएके मन करिए नहीं दोस्त मनमे फीलिंग जाय गेल फीलिंग जाय गेल तऽ फीलिंग ठीक भेल हाँ भऽ गेल ठीक साला आन्हर छे तू आँय आ ऊपर से तोरा बात करा देली हम अपना गर्लफ्रेंड जोड़े तऽ आब तू कहै छी ओकरा हम छुब काल्हि भेलै कहीं तोहर मन होय तऽ ओकरा जे कभी हम पजियाएब सेहो चल बस जब अहाँके अपना गर्लफ्रेंडके नहि छल छुआबऽके तऽ तखुनते हमरा समझा देती नहि तऽ हम बात बुझि जेती नहि बुझती लेकिन अहाँ। दोसर घरवाली से घरवाला से मारि खेलिए ई सरासर यहाँ अन्याय करै छी गोरो हाथ छिला गेल अब कोई कोई देखेबो नहि करी अब उ सब नहबो कथू भेल बेसी दवाई हम आनि देब ठीक हो आब हमरा एगो बात जब एते चीज भए गेल आरो छुए के मन करिए नहीं दोस्त छुओ के तो दूर के बात अब ख्यालो नहीं अब ये छोरी मौगी सबके क्यों हम टचो कहती सुनू हम कथी कहै छी अहाँ रहली अपन औकात बिसरि गेल सही बात अहाँ छी आन्हर आ केना रहली अहाँ छौड़ी पटाबे ला आफन धुनले लेकिन दोस्त अहाँ आन्हर के बढ़िया फायदा उठेली फायदा न उठायब तऽ हमहूँ परेशान रहली हो गेल हम जाइके जाइत रहली लेके अहाँके अपना गर्लफ्रेंड लग हम रहली कम बतियाइत अहाँ रहली बेसी बतियाइत हमरा आइसँ टेंशन रहल भेल अहाँ पर आ पीछे न छोड़ैत रहलियै मामा यहाँ जे रहिती यहाँ चलि गेल तऽ अहाँके लफड़ा होइते ने से तऽ नहि होती दोस्त अब हमरा की था कि एनियन दिन देखऽ पड़ते आरो छुबै छुबै कान पकड़ै छी आ आरो हमरा जरे जेबै घूमे ना भले हम घरे सुति रहब लेकिन नहीं नहीं जायब अहाँ जोरे हम जब भगवान तोरा आन्हर बना देलकौ हाँ। तऽ हम कहै छी सार कैला रोशनी के चक्कर में रहै छै पड़ी तू अहाँ कहलियै बड़ सुन्दर है आब ओ सुन्दर छलै कि नहि छलै की जाने के लिए ओकर बात छोड़ू आब हम बुझि गेली अहाँके समस्या बुझली हाँ। अहाँके बाबू माई के हम कहै छी आ ताले बर्दाश्त कऽ के रहू अहाँके बाबू माई अहाँके रोशनी खोजि देत होतै ने चलू घरे ओनी ना एन्नी आराम से। आराम से। सुनू ना, बेसी मारलक? कथी कथी बुझाइ देहात देने। कहीं को जगह में तो चोट न न लागल हब कहीं? जहीं तहीं लागल, की कहू कहू नहीं सकी छी हम आके के बेजी पिट पिटा देलक। चल। लेकिन दोस्त, अहाँ अपना गर्लफ्रेंड से नहीं गेले बेटा? रे सार अन्हरा रे, अभियो तोरा मत्ती में से बहरा होई छु कि ना गर्लफ्रेंड वाला बात? निकल- हैं? निकल- छुबे सार, छुआइए दियो तोरा। ना, ना। हैं? छुआइए दियो। घरे जाए, घरे घरे। चुपचाप चलू। हाँ, चलै छी घरे, चलो। ते मारि लागि गेल ना अहाँके, तो चलू। कतऽ? एक बेर हम अपना गर्लफ्रेंड के कोरा में पजिया दै छियै। कोरा में? गला मिले के कहै छी। गला मिल के? हम मिलवा दै छियै एक बेर। नहीं करब, चलू घरे। ठीक है में? हाँ, मारि खिया देब तब कहूँ फोन। न, हम न मारि खियाब अहाँके। सच्चे? सच्चे। कसम? कसम। हे, अहाँ पर हमरा बड़ी दया लागि गेल। हाँ, मारलक। सुनू ने। आय। एक बेर पजियाइए लेबै हमरा गर्लफ्रेंड के तऽ कथी हो जायत? आय। तऽ हमहूँ ने कैला रहै छियै उगताइ, तऽ अहाँ जहीं तहीं हाथ रहै छी धरे लगे। आउ, सुन, आउ आउ, चलू। है दोस्त, लेकिन समझा देबी कि हाथ उथ नहीं छोड़े। अच्छा ठीक है, देखू हे, एहिसँ 2 कदम पर ठाड़ा भेल। दुए कदम पर? हाँ, कहि दियै? कही ना, कही ना। पजियबै? हाँ। कहलियै, सुनू ने, ई हमर दोस्त है, एक बेर एकरा पजिया ली। रेडी है, रेडी है। एकदम। 2 कदम मात्र अगाड़ी बढ़ू, बाँहि फैला के हमर गर्लफ्रेंड रेडी है। दोस्त, बजिया कहाँ? अहाँके केना रहिए लाज होइ, तेहने ओकरो लाज होइ छै, बुझलियै? बस आ बाँहि फैलाउ, पजिया लियौ एक बेर हमरा दोस्त के। लाज होइ? गले न हो के लाज लागत? नहि लजाउ, एहन मौका बार बार अहाँके नहि भेटत। सीधे पजिया लियौ। सटू आरो गाड़ी। हाँ। आरो गाड़ी सटू। ठीक छियै? हाँ, पकड़ू सीधा कस के। जा, बहुते मोटी दोस्त, बहुते। खायल पियल घर के है कि कोनो बुझाइ अहाँके? दोस्त, करो बहुते है ना, कान का है दोस्त? कनका ऊपर। ऊपर कहाँ है? हाँ, बड़ी टा के है। आय बहु बहु अजुना पटी है। कटला का गुदगुदी होए लगा दिले तो चुट्टी काट लेलक अहाँके। हाँ हाँ। जोरे सार पापी, जो जो जो। गाछी है। आ पता चलू गाछी है। सार, अभी न कहले रहली है तू कि आई के बाद हम कोनो छोरी मौगी पर न गलत नजर से तकबै, बाप मतारी जकरे से बियाह करा देती तकरे चक्कर में रहबै। तार यहाँ अयले है पंजिया बे आ चुमो लेबे के शुरू कर देली। कहीं जे उ गाछी छोड़ के हमर गर्लफ्रेंड रहते तऽ की होइते आई? मिस्टेक भ गेलै दोस्त। हम जानै छियै सार, तोर मने हो पापी, मिस्टेक तू करबे करबी। आब नहीं होती है गलती। कहाँ अब गर्लफ्रेंड? चल घर साथ, चल घरे। न भाई। तोरा एक दिन ठीक है भेंट करबै छी हम। आउ। नहि। आउ ना। नहीं करबे। जा जा, करा दै छी। नहीं, घरे जाए, घरे। तऽ अहाँके कहै छी तऽ कहला ने, अहाँ बात बुझै छी हमर। जब कहि देली कि आंटी अंकल से बतिया के अहाँके बियाह करा दै छी, हाँ आ तऽ कहला ने विश्वास नहीं होइत अहाँके। होती, चलू तो घरे चलो। ओनी न, एहि दके।